आजुक दिन मनुख जाति के जीवनक के पापक के कारणे तरह तरह के विपत्ति, उलझन, अशांति में पड़ि कऽ सच्चा जीवनक के ज्योति सँ भटकि गेलहुँ अछि। हुनका नहि मालूम छनि कि जीवनक के नीक ज्योति की अछि। यैह लेल टी डब्ल्यू आर इंडिया असक इजोत कार्यक्रम के लऽ कऽ अहाँ के बीच में प्रस्तुत कऽ रहल छथिन कि सभ जनजीवनक के उद्देश्य के समझि कऽ जीवनक ज्योति में आगाँ भऽ सकी आ परमेश्वरक संग हुनका मिलाप भऽ जाइ। यह बाइबलक सिलसिलेवार अध्ययन पर आधारित अछि। कृपया कऽ अहाँ देखू, सुनू, परमेश्वर अहाँके जनजीवनके ज्योति आ इजोत ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमर श्रोता मित्र, हम पुनः एक बेर आर अहाँक अभिनंदन अहींक मैथिली कार्यक्रम में कऽ रहलहुँ हेँ। आजुक दिन पुनः हमरा सब परमेश्वरक वचनक अध्ययनक लेल उपस्थित छी। आजुक दिन हमरा सब दोसर कुरन्थियोक पोथी तकर 5 अध्याय के अध्ययन आरम्भ कऽ रहल छी। एहिके विषय में हमरा लोकनि अध्ययन करब जे प्रभु परमेश्वरक लेल जे साधु पॉल दुख उठा रहल छथि ओहिसँ हमरा सब गोटेके की फायदा भेल, तकरा विषयमे हमरा लोकनि पछिला दिन सिखलहुँ। आजुक दिन हमरा सब सीखब कि परमेश्वरक बात हमरा सबक हृदयमे कोना कऽ हृदयंगम भऽ कऽ हमरा लोकक किछु सिखा सकैत अछि। परमेश्वरक आरामक पहिल प्रकोष्ठमे हमरा सब परमेश्वरक आरामक देखलहुँ। ओ पहिल प्रकोष्ठ छल अध्याय 3, आ तकरा बाद हमरा सब देखलहुँ जे ओ बड्ड महान परमेश्वर छथि बा थिकाह। आ तकरा बाद हमरा सब देखलहुँ जे परमेश्वरक आराम दुख उठौलाक कारणे कोनाक मनुख जातिक जिनगीमे आबैत अछि। अध्याय 4 मे एहि बातक ऊपर आख्यान मिलैत अछि। आब हमरा सब देखब जे परमेश्वरक आराम हुनका लेल अपन बलिदान चढ़ाबे में कोनाक मिलैत अछि। ध्यान देबैक कि परमेश्वरक आराम हमरा सभक जिंदगी में हुनका लेल अपन प्राण बलिदान चढ़ेबा सँ कोनाक मिलैत अछि। प्रभु यीशु मसीह के खातिर अपन प्राणक त्याग बड महान सेवकाई के बताबैत अछि। एहिठाम अहाँ ध्यान देबैक कि एकर मतलब ई नहि भेल कि अनेरे वा अनर्गले हमरा सब अपन प्राणक त्याग दियैक आ ई बातक कोशिश करबाक करियैक कि हमरा सब देखियौ प्रभुक लेल जान दऽ देलहुँ हेँ। इहो एकटा अनर्गल बात भऽ जायत। ई एकटा ढोंगी भक्तक जकाँ भऽ गेल जेना हमरा सब गाम पर कहैत छी बगुला भगत। एहिठाम बगुला भगत बनबाक जरूरत नहि अछि, मुदा सत्य रूपे निष्ठाक साथ परमेश्वरक संगे हमरा सब गोटेक रहबाक अछि। किएक तऽ हम जानैत छी जे जहन हमर धरती परहक डेराक समान घर खसाबल जायत तऽ हमरा परमेश्वरक दिस सँ स्वर्ग में एकटा एहन भवन भेटत जे हाथ सँ बनावल घर नहि अछि, मुदा चिर अस्थायी बाड़ी से होइत। एहि बातक एहिठाम हमरा लोकक बतावल गेल अछि दोसर कुरन्थियोक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 1 पद में। एहिठाम साधु पॉल एकटा महान आशा हमरा सभक दऽ रहल छथि आ महान आशा के साथ और स्वयं के एहिठाम प्रकट कऽ रहल छथि कि प्रभु यीशु मसीह के संगे जँ अहाँ अपन जिंदगी के बिता रहल छी तऽ प्रभु के संगे अहाँके रहक अवसर भेटत आ महान घर जे स्वर्ग में अहाँके लेल बनावल गेल अछि ओहिमे अहाँ एकटा महान स्थान पायब। एहि बातक ऊपर विशेष कऽ कऽ ध्यान दियौक जे साधु पॉल एहिठाम की बाजि रहल छथि। ओ कहैत छथि जे हम जानैत छी। एक बेर आर अहाँ एहि पदक दिस ध्यान दियौक तऽ पायब ओ कहैत छथि जे हम जानैत छी जे ओ की कहैत छथि। हमर आशा कहियो नहि टूटत आ नहि हमर आशाके केओ भांगि सकैत छथि, किएक तऽ एहि धरती परहक जे घर हमरा सभक भेटल अछि, जाहि घरमे हमरा लोकनि रहै छी, ई घर तऽ आइ ने काल्हि खसबे टा करत, किएक तऽ एहि घरके कतेक दिनक उमर अछि हमरा लोकनि जानैत छी। एहिठाम धरती परहक घरक अर्थ अछि हमरा सभक मानवीय देही। ध्यान दियौक, एहिठाम जे धरती परहक घरक विषयमे बतायल गेल अछि ई थिक हमरा सभक मानवीय देही, अर्थात एहि देहीमे हमरा सभक ई बातक बुझनाइ बड जरूरी भऽ जाइत अछि। जे हम एहि बातक जानैत छी ओ एहिठाम बातक सत्यक बन्धनसँ अर्थात सत्यक बन्धनसँ बान्हि कऽ बता रहल छथि। आ तकरा बाद हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वरक महानता, परमेश्वरक सत्यता एहि बातसँ प्रकट होइत अछि। एहिठाम एहि बात जे प्रगटीकरण भऽ रहल अछि तकरा विषयमे साधु पॉल एहिठाम बतौने छथि जे ओ बड नीक प्रभुक योजनाक लऽ कऽ अपना जिनगीमे बढ़ैत छथि। तहन की हमरा सब परमेश्वरक नीक योजनाक लऽ कऽ बढ़ैत छी? की हमरा सब हुनका संगे मेल मिलाप बढ़ाबैत छी? बा जतऽ हमरा लोकनि रहैत छी कि ओते रहि कऽ परमेश्वरक प्रभावकारी ढंगसँ पूजैत छी? ई सबटा बात प्रश्न बनि कऽ आजुक दिन ठाढ़ होइत अछि अहूँके सन्मुखमे बा हमरो सन्मुखमे। साधु पॉल एहिठाम कुरिन्थक विश्वासीके बाजि रहल छथि कि अहाँ सब स्वयंके पहिने विश्लेषित कऽ कऽ देखियौक कि अहाँ कतेक काल धरि अपन प्रभुक संगे छी। तेँ एहिठाम मनुखक देहीके संसारमे रहऽवलाक कालमे कतेक नीक रीतिसँ दर्शावल गेल अछि। संज्ञा तऽ इएह देवल गेल अछि जे तकरा अहाँ पहिल बातक एहिठाम देखलहुँ हेँ। ओ भ्रम दूर भऽ जाइत अछि। ओ एहि ढापसँ अर्थात एहि रीतिसँ अपन देहीके विषयमे बता रहल छथि। जाहि देहीके विषयमे हमरा सभक एहिठाम बताओल गेल अछि जे देही हमरा सब गोटेके भेटल अछि, एहि देहीके पहचान इएह थिक कि कनेक कालक बाद अर्थात किछु सालक बाद ई देही समाप्त भऽ जायत। जाहिमे हमरा लोकनि अतेक घमण्ड करैत छी, ई घमण्ड हमरा सभक समाप्त भऽ जायत। किया तऽ जे व्यक्तित्व हमरा सभक अखन भेटल अछि ओ सांसारिक व्यक्तित्व थिक। एहि व्यक्तित्वमे जँ हमरा सब प्रभु यीशु मसीहक प्रेमक समा देबेक, मिला देबेक, तहन ई व्यक्तित्व मुखरित भऽ कऽ इजोतमे आबि कऽ अर्थात प्रभुक इजोतसँ खूब महत्वपूर्ण रूपे चमकि कऽ सन्मुखमे आबि जायत। तहने अहाँक जिनगी धन्य होइत, तहने अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि हमर जिनगी धन्य भऽ गेल। हमर मित्रवर, हमरा सब एकटा बातक ऊपर एहिठाम आर स्पष्ट करऽ चाहैत छी जे हमरा सभक लेल स्वर्गमे बड मुख भवन राखल गेल अछि। ध्यान दियौक, हम एकटा बात आर स्पष्ट करऽ चाहैत छी कि हमरा सभक लेल स्वर्गमे एकटा महान बा अद्भुत भवन बना कऽ राखल गेल अछि आ देहीक एहिठाम हमरा सभक प्राकृतिक देही कहल गेल अछि। जे देही बदलि जायत आर एकटा नव देही अहाँके भेटत जे आत्मिक देही होइते ओ हमरा सभक नव देही देह जा रहल छथि। अर्थात प्रभु यीशु मसीह हमरा सब गोटेके एकटा नव देही प्रदान करऽ जा रहल छथि। एहि तऽ हम कहैत छी आर बड पैघ लालसा राखैत छी जे हम अपन स्वर्गीय बाड़ीके पहिरा देब, अर्थात अपन स्वर्गीय बाड़ीके दिस जायब। एहि बातक अहाँ एहिठाम दू पदमे सत्यापन कऽ सकलहुँ हेँ जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि। एहिमे सँ तऽ कहैत छी जे आर बड पैघ लालसा राखैत छी जे हम अपन स्वर्गीय बाड़ीके पहिर ली आ जाहिमे अर्थात जाहि देहीमे हमरा सब अखन बढ़ैत छी ओहि देहीके लऽ कऽ हमरा सब कष्ट उठाबैत छी। मुदा जे देहीमे हमरा लोकनि बढ़ैत जाइत छी ई देही स्वर्गमे ओतेक अनुकूल देही नहि होइत। एहि कारण एहिठाम पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि हमरा सब गोटेके एकटा नव देही भेटत जे प्रभु यीशु मसीहके महिमामे तैयार कयल गेल अछि। एहिठाम जे टीकाकार साहेब बाजि रहल छथि ओ कहैत छथिन कि हमरा सब गोटेके एहि बातक ऊपर बड गंभीर चिंता करबाक अछि, बड गंभीरताके साथ प्रार्थना करबाक अछि कि हमरा सब ओहि देही लऽ कऽ की बढ़ैत छी। की हमरा सभक ओहि देहीके विषयमे कहियो चिंता अछि बा की ओहि बातक लेल हमरा लोकनि कहियो चिंता करैत छी आ प्रयास सेहो करैत छी? मुदा ई बात सब ठाम संभव नहि अछि। मुदा स्वर्गीय देहीक आर स्वर्गीय बाड़ीक चिंता बड आनंदक दिअ वला विषय अछि। साधु पॉल कहैत छथि, हम तऽ एहि घरमे बढ़ैत जाइत छी, मुदा हमरा सभक अपन पुरनाक बाड़ीमे रहबाक अछि। अर्थात जे बाड़ी हमरा सब गोटेक अखन भेटल अछि एहि बाड़ीमे अखन हमरा के रहबाक अछि, अहूँके रहबाक अछि, हमरा सब गोटेक सेहो एहिमे रहबाक अछि। मुदा सर्वकालिक देही ई नहि थिक, अर्थात एहि देहीमे सब कालक लेल हमरा लोकके नहि रहब, जाहिसँ कि एकटा पहिरलासँ एक नंगा नहि पागल जायत। एहि तरह हमरा लोकनि एहिठाम देखै छी कि एक गोटेके एकटा बात जँ अहाँ बता देबै एकर मतलब ओ नहि भेल कि ओ नंगा भऽ जेताह। ई बात बड़ रुचिकर अछि जे स्वयंके अहाँ विश्लेषित कऽ कऽ देखियौ कि एहि संसारक बहुत लोकमे सँ किछु लोकक मोन एहि तरहक छनि। हमरा लोकनि देखैत छी कि एहि संसारमे किछु लोकक मोन एहि तरहक छनि। अपन जानि कऽ ओ बाजऽ लागलथि, आ हमरा सब हवामे प्रभुक संगे कथा करब आ हमरा सब केओ हुनका सन्मुखमे ठाढ़ हुअ जा रहल छी। ई परिदृश्यक जँ अहाँ कहियो चिन्ता कऽ कऽ देखबैक तऽ अहाँ पायब कि अहाँके कतेक सुख भेटऽवला अछि। एहि बातक साधु पॉल कुरिन्थक विश्वासीके बुझा रहल छथि कि ई सब सुख अहाँके भेटत जँ अहाँ परमेश्वरके परिपक्वतामे यीशु मसीहके दृढ़ निश्चयतामे स्वयंके लऽ जेबैक। अर्थात जँ अहाँ नव धार्मिक पहिरावा पहिरबाक चिन्ता राखैत छी वा करैत छी तऽ हम अहाँसँ इएह कहब कि अहाँ प्रभुमे लागल रहू। मुदा जहन ओ मृत्युमे सँ जी उठताह तऽ सब केओ यीशुक धार्मिकताक कपड़ाके पहिरने अछि वा पहिरने रहता जे केओ प्रभु यीशु मसीहक ऊपर विश्वास कऽ कऽ एहिठामसँ विदा भऽ जायत। प्रभु यीशु मसीह हमरा सभक पापक कारणे मारल गेलाह और हमरा सभक पापक कारणे जियाबल सेहो गेलाह, जाहिसँ मनुख जातिक लेल एकटा आशा के किरण झलकैक, इजोत झलकैक, जाहि इजोतक लऽ कऽ हमरा सब हुनका संगे जाइत छी। तेँ अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह हमरा सब गोटेक लेल आशाक इजोत छथि। मनुख जातिक त्राण होइक प्रभु यीशु मसीहके जी उठनाइ हमरा सभक न्यायक लेल होइत अछि। आ इएह ओ बात थिक, एहि बातक आजुक दिन विश्वासी लोक मानैत छथि। विश्वासीक अर्थ एहिठाम भेल कि जे सब केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे मानैत छथि आ हुनके अनुकरण कऽ कऽ अपन जिनगीके निर्वाह करैत छथि, ओ सब भेलाह विश्वासी। हुनका सभक लेल बड सत्यक बात एहिठाम साधु पॉल बता रहल छथि। आ इएह ओ बड नीक काल वा बेला अछि जाहि बेलामे हमरा सब पवित्र पोथीके अध्ययन कऽ कऽ आ स्वयंके तैयारीके कालमे लऽ जाइ। किएक तऽ बहुत बेर हमरा सब तैयारीके कालमे तऽ रहैत छी मुदा स्वयंके तैयारीके कालमे नहि लऽ जाइत छी। न्याय तऽ प्रभु यीशु मसीहके दिससँ होइत, किएक तऽ क्रूस परक मृत्यु एहि द्वारा ओ सहि लेलखिन जाहिसँ ओ सम्पूर्ण मनुख जातिके न्याय करैके। हमर भाइ बहिन, तकरा बाद 5 अध्यायके 24 पदमे ओ बाजने छथि, तकरो हमरा लोकनि देखब। ओ कहैत छथि कि न्याय करऽवला स्वयं भू परमेश्वर छथि, हुनका केओ बनौने नहि रहैत, हुनक केओ बनौनिहार नहि छथि। आ तकरा बाद जे दोसर न्यायके विषयमे एहिठाम बतायल गेल थिक ओ थिक स्वयंभू न्याय। एहि बातक हमरा सभक पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 11 अध्याय तकर 31 पदमे बतायल गेल अछि। किएक तऽ जँ हमरा सब स्वयंके न्याय करब तऽ हमरा सभक न्याय कोना के हैत। आ तेसर न्यायके विषयमे एहिठाम बतायल गेल अछि कि ओ न्याय थिक विश्वासीके हेतु परमेश्वरक विशेष योजना। अर्थात परमेश्वर जे केओ विश्वासी बनि कऽ एहि संसारसँ विदा होबयके तैयारी कऽ रहल छथि, होयबाक तैयारी कऽ रहल छथि, हुनका लेल ई एकटा महान योजनाक जकाँ सन्मुखमे आबैत अछि। हमरा सब एहि बातक देखै छी कि आरामक स्थानमे ओ लऽ जा रहल छथि, किएक तऽ प्रभु हमरा सभक एहि कारणे अतेक प्रेम करैत छथिन। आ इएह कारण थिक कि ओ हमरा सभके सर्वोच्च न्यायी बनि कऽ एहि संसारमे अबैया छथि। इब्रानियोक पोथी तकर 12 अध्याय आ तकर 6 पदमे एहि बातक बतायल गेल अछि। एहि बातक अहाँ एहिठाम 4 अध्यायमे सेहो देख सकैत छी कि न्यायक दिन आयत आ ओहि दिन अहाँके बा हमरा सबके न्याय आसनक सन्मुखमे ठाढ़ हुअ पड़त आर अपन अपन हिसाब किताब परमेश्वरके चुकाबऽ पड़त। कुरिन्थियोक विश्वासीके, कुरिन्थोक कलीसियाके एहि बातक साधु पॉल बता रहल छथिन। विश्वासीके काज आ तकर न्यायके विश्लेषणक दिन सेहो आबि जेतैक। आ तकरा बाद हमरा सब एहि अध्यायमे देखब जे न्यायक दिन होइत जहन इसराइली राष्ट्रक नाम होइत। तकरा बाद 6 बात हमरा लोकनि देखै छी, हम न्यायक दिनमे ओते रहब जहन सब केओ एहिठाम न्याय आसनक सन्मुखमे ठाढ़ रहताह, अर्थात यहूदी राष्ट्रक न्याय कयल जेतैक। आ तकरा बाद 7 न्यायक दिन सेहो होइत। ओतऽ बतायल गेल अछि कि जहन खसल स्वर्गदूतक न्याय हमरा लोकनि करब। तकरा बाद बतायल गेल अछि आठममे, आठम न्यायके दिन होइत जहन समस्त न्यायी और पवित्र लोकक बचावल जैतनि, ओ सब केओ ओहि कालमे परमेश्वरक सन्मुखमे ठाढ़ रहता आ पवित्रताक वस्त्र पहिर कऽ प्रभुके सन्मुखमे हुनक जय जयकार करता। एहि तरह हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि 8 प्रकारक न्यायके सामना जे केओ विश्वासी छथि वा जे केओ मनुख जाति छथि हुनका करऽ पड़तनि आ एहि 8 न्यायके सन्मुखमे जे केओ खूब नीक रीतिसँ स्पष्टताके साथ स्पष्ट नहि होता हुनका सभक न्यायके साथ न्यायसंगत दंड भेटतनि। अर्थात न्यायके दिन सभक बड्ड सावधानीके साथ न्याय करल जेतीक, तैं सावधान रहू आ पाप नहि करू। एहिठाम टीकाकार साहेब बता रहल छथि कि न्यायके दिन अहूँके सन्मुखमे आयत, घमंड नहि करू, तैं सबके सावधान रहबाक जरूरत अछि आ सबके ओहि सावधानीके साथ अपन जिंदगीके चलेबाक अछि। आर हम एहि डरमे रहैत छी वा बोझसँ दबल रहैत छी, किएक तऽ हम उतरनाइ मुदा आओर पहिरनाइ जानैत छी, जाहिसँ ओ जे मारनहार छथि जिंदगीमे डूबि जायक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी साधु पालक ओहि युक्तिके जे ओहिठाम 4 पदमे बाजि रहल छथि। आ जँ अहाँ बढ़ि चढ़ि कऽ एहि बातमे हिस्सा लऽ रहल छी, एहि अनुभूतिके प्राप्त कऽ रहल छी वा एहि अनुभूतिके अपन भायके, अपन बन्धुके, अपन समाजके, अपन गामके बता रहल छी, तकर मतलब इएह भेलै कि अहूँ परमेश्वरक न्यायके बुझि रहलहुँ हेँ आ प्रभुक संगतिमे स्वयंके सम्हारि कऽ राखि रहलहुँ हेँ। आ इएह कारण अछि जे हमरा सब एहि देहीमे बढ़ैत रहैत छी। कनिक ध्यान दियौक, इएह ओ कारण थिक जे कारणे हमरा सब परमेश्वरक देहीमे बढ़ैत रहैत छी। मुदा जँ हमरा सब परमेश्वरक देहीमे नहि बढ़ब, एहि संसारिक देहीमे बढ़ब, तऽ हमरा सब गोटेके न्यायक सन्मुखमे अर्थात न्याय आसनक सन्मुख होयबामे बड्ड डर लागत। मुदा एहि डरसँ नहि जे हमरा सब एहिठाम कोना कऽ रहैत छी, ओतऽ कोना कऽ जायब, तैँ हँ स्मरण राखब कि हमरा सभक मसीहक पवित्रताक वस्त्र पहिर कऽ आगाँ जेबाक अछि। जँ हमरा सब मसीहक पवित्रताक वस्त्र नहि पहिरब तऽ हमरा सब परमेश्वरक न्याय आसनक सन्मुखमे नहि जा सकलहुँ हेँ। अर्थात उद्धारकर्ता वएह थिकाह, ओ मात्र हमर आशा नहि छथि मुदा ओ समस्त मनुख जातिके आशा छथि आ हुनके कारणे सम्पूर्ण मनुख जाति परमेश्वरक न्याय आसनक सन्मुखमे आबि कऽ जय जयकार कऽ सकैत छथि। एहि द्वारा स्वयं प्रभु यीशु मसीह आबि कऽ एहि सबटा बातक, एहि सबटा भेदक खोलि देलखिन। एहिठाम देखियौ कतेक गंभीर बात साधु पॉल हमरा सब गोटेके सिखा रहल छथि आ कुरिन्थक कलीसियाके ओ सम्बोधित कऽ रहल छथि। एहिठाम प्रभु यीशु मसीहके वह महान आ विराट रूपक देखावल गेल छनि आ जे हमरा एहि बातक लेल तैयार कयने छथि ओ परमेश्वर छथि आ जे हमरा एहिठाम एहि तरहक बैनामे आत्मा सेहो देने छथि। एहि बातक अहाँ एहिठाम 5 पदमे देख सकैत छी। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 5 पद। जे हमरा एहि बातक लेल तैयार कयने छथि ओ परमेश्वर छथि आ जे हमरा बैनामे आत्मा सेहो देने छथि ओ हमरा सभक अन्तरमे पवित्र आत्मा सेहो देने छथि जे हमरा सभक अगुवाई करैत रही। जहिया प्रभु यीशु मसीह एहि संसारसँ विदा हुअ लागलखिन ओ कहलनि कि अहाँ घबरायब नहि आ चिन्ता नहि करब, किएक तऽ हम अहाँके कमजोरीके जानै छी, तैँ हम अहाँके लेल एकटा आत्माके अर्थात पवित्र आत्माके पठा रहल छी जे अहाँके अगुवाई करैत रहत। हमरा सभक कमजोरीके कालमे, हमरा सभक एहन कोनो कालमे, जाहि कालमे हमरा सब स्वयंके निरुत्तर बुझब, ओहि कालमे ओ हमर सहायता करताह, मुदा सैत घड़ी सेहो कऽ सकैत छथि जँ हमरा सब हुनका सैत घड़ी ई काज करऽके अवसर देबनि। कमजोरीमे पवित्र आत्मा तऽ मात्र एकटा साहसके साथ अहाँके सन्मुखमे अछि। एहिठाम अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह समस्त मनुख जातिके लेल ओहि सबटा बातक इंतजाम कऽ देने रहथि जाहि बातक आवश्यकता सम्पूर्ण मनुख जातिके रहनि। तत्कालिक भुगतान थिक सेहो अहाँ बाजि सकलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीह हमरा सभक लेल नेन्हा बनि कऽ अयलाह आ दुःख उठौलखिन आ पवित्र आत्माक द्वारा हमरा सभक अन्तरमे विराजमान भेलाह। एतबे नहि, ओ हमरा सभक लेल जान देलखिन सूली पर चढ़ि कऽ, जेना हमरा लोकनि बातक बेर बेर सुनैत रहै छी। ई बहुत पैघ बात थिक, मुदा जे केओ एहि बातक ऊपर विश्वास नहि करैत छथि हुनका लेल तऽ ई बात मात्र किस्सा कहानी भऽ सकैछ। आर ओ हवामे हमरा सभक प्रभु यीशु मसीहसँ भेंट करब आ ई सबटा बात कतेक नीक रीतिसँ हमरा सभक हेतु कयल जेतैक बा बाट खोलल जेतैक। तेँ हम सर्वदा धाड़स बन्हने रहैत छी और ई जानैत छी जे जाबे धरि हम देहीमे रहैत छी, जाबे धरि प्रभुसँ अलग रहैत छी, ताबे धरि हमरा सभक तकलीफ उठेबाक अछि। एहि बातक अहाँ एहिठाम छठम पदमे देख सकलहुँ हेँ। देहीक साथे आत्मा, देहीक साथे साथ हमरा सब अपन अपन घर पर छी आर देही हमरा सभक नीक लागैत अछि। मुदा सामान्य रूपे ध्यान राखब कि जाय देहीके ऊपर अहाँ अतेक घमंड कऽ रहलहुँ हेँ बा हम कऽ रहलहुँ हेँ, ई बहुत दिन अहाँके साथ नहि देत। ई बहुत सत्यके बात थिक, बहुत सच्चाइके ऊपर आधारित बात थिक, किएक तऽ एहि बातक अनुभव हमरा सब अपन जिंदगीमे रोज रोज करैत रहैत छी। साधु पॉल एहिठाम एहि बातक कुरिन्थक कलीसियाके बुझा रहल छथि जाहिसँ ओ सब पाप नहि करैक आ परमेश्वरक महिमामे, यीशु मसीहके महिमामे, यीशु मसीहके इजोतमे स्वयंके आगाँ लऽ जाइक आर हुनका इजोतसँ स्वयंके प्रकाशित कऽ लैक। यैह बात ओ चाहैत छथि आजुक दिनमे अहाँसँ बा हमरासँ। एहि बातक आशा प्रभु राखैत छथि कि हमरो सब एहि तरह करिऐक, हमरो सब एहि तरह कथा करिऐक जाहिसँ प्रभु हमरा सबसँ प्रसन्न रहथि आर पवित्र आत्मा हमरा सभक अन्तरमे विराजमान करैत छथि, अर्थात विराजमान रहैत छथि। एहिठाम एकटा नीक बात बा एकटा नीक योजना जे प्रभु यीशु मसीहके लेल सम्पूर्ण मनुख जातिके लेल विद्यमान कयल गेल अछि, उपलब्ध कराओल गेल अछि, ओ थिक कि हमरा सभक ई बात बुझबाक अछि कि सम्पूर्ण तैयारीके साथ प्रभु यीशु मसीह संसारमे आयल रहथि जाहिसँ ओ सम्पूर्ण मनुख जातिके अपन शान्तिसँ भरि सकैत। आ ई सबटा बात कतेक नीक रीतिसँ हमरा सभक हेतु बाट खोलल जाइत अछि। तेँ हम सर्वदा धाड़स बान्हने रहैत छी आर ई जानैत छी जे जाबे धरि हम देहीमे रहैत छी ताबे धरि प्रभुसँ अलग नहि छी। देहीक साथे साथ हमरा सब अपन अपन घर पर छी आ हमर देही हमरा नीक लागैत अछि। यैह सामान्य बात मानवीय प्रक्रियाक दिस हमरा सब गोटेके उद्घोषित करैत अछि। एहिठाम जे सामान्य मानसिक प्रक्रिया थिक वो ई थिक कि हमरा सब ई बुझैत छी कि हमरा लोकनि बड विद्वान छी, हमरा लोकनि जे बातक एहिठाम सिखलहुँ हेँ वएह बहुत अछि, एहिसँ हमरा लोकनि बेर बेर तकलीफमे पड़ैत छी। साधु पॉल एहि बातक एहिठाम बड स्पष्टताक साथ बखान कऽ रहल छथि। ई सामान्य मानवीय प्रक्रिया नहि भेल, मुदा हम तऽ ई कहब कि एकटा घमंडी मनुखक ई चाल भेल जे ई सोचैत छथि कि हमरासँ बढ़ि कऽ आर केओ एहि संसारमे नहि थिकाह। जाबे धरि हमरा सब देहीक अवस्थामे छी, हमरा सब प्रभुसँ अलग छी। ध्यान दियौक, जाबे धरि हमरा लोकनि एहि संसारक बात हम कऽ रहलहुँ हेँ, एहि दुनियाक बात हम कऽ रहलहुँ हेँ कि जाबे धरि हमरा सब देहीक अवस्थामे छी, हमरा सब प्रभुसँ अलग छी। एहिठाम स्वर्गीय मिलनक बात अछि। एकर मतलब ई नहि भेल कि प्रभु अहाँके एहि देहीमे साथ नहि देत। एहि तरहक अर्थ नहि लगायब। एकर अर्थ इएह भेलै कि सर्वदा कालक लेल हमरा लोकनि एखन प्रभुक संगे नहि थिकहुँ हेँ, मुदा प्रभु हमरा सभक संगे एखनो छथि। किएक तऽ हमरा सभक रूप देखऽके नहि, मुदा विश्वाससँ चलैत अछि। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 7 पदक जँ अहाँ पढ़बै तऽ स्पष्ट भऽ जायत। किएक तऽ हमरा सब रूपक देख कऽ नहि, मुदा विश्वाससँ चलैत छी। स्पष्ट भऽ गेल होयत। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ अहूँ देखियौक। किएक तऽ हमरा सब रूपक देख कऽ नहि, मुदा विश्वाससँ चलैत छी। एहि बातक लऽ कऽ साधु पॉल कोना कऽ बाजि सकैत छथि जे एहि देहीमे अलग भऽ कऽ अहाँ प्रभुसँ अलग रहब। एकर बड महान वा गंभीर आत्मिक अर्थ अछि। एकर अर्थ इएह भेलैक कि जँ हमरा सब पापी देहीक लऽ कऽ रहब, जँ हमरा सब प्रभुक ग्रहण नहि करब, तऽ हमरा सब प्रभुसँ अलग रहैत छी। आ जँ हमरा सब प्रभुसँ अलग रहैके इच्छा नहि राखैत छी तऽ हुनका ग्रहण करबनि आ हुनका स्वीकार सेहो करबनि। आब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।